मिथिलाक आंगन समाचारमे अहाँ सभ गोटेके स्वागत अछि। मिथिलाक आंगन समाचार के त्वरित असर देखल जा रहल अछि लहेरियासराय टावर चौक पर। 3 दिन पहिने जतऽ फव्वारा फूटल छलए आइ ओतऽ मिथिलाक आंगन न्यूजक असरके कारणे सुतल विभागक अधिकारीगणके नींद तोड़ि देल गेल। जेकर प्रमाण देखल जा रहल अछि जे फूटल पाइप बदलबाक कार्य प्रगति पर अछि, नव पाइप लगाओल जा रहल अछि। तैं कोनो भी समस्याके निदान हेतु प्रयास करबाक चाही। प्रयास केने समस्याके निदान होइ छै, अन्यथा समस्या आओर गम्भीर भेल जाइ छै। सभ गोटेसँ निवेदन, कतहु कोनो समस्या देखू आओर ओकर निदानक हेतु प्रयास करू। देखि कऽ ओहि समस्याके नजरअन्दाज नहि करू। सभ गोटेके धन्यवाद।